मिथिलामे हमरा सबके हर चीज देखऽ लए भेटैए, ओ चाहे खेतमे काज केनिहार बेटासँ लऽ कऽ आकाशमे प्लेन उड़ेनिहार बेटा तक, चाहे ओ हमसब मिथिलाके जमीन एते उर्वर छै कि एहन एहन बेटा जे एक्सपर्टीज हर फील्डमे छथि, हर विधामे छथि, ओहन एहन बेटाके एतऽ जन्म देने छथि। आओर हमसब एहने एकटा नया चीज लऽ कऽ अपने लोकनिके आइ सोझा आबि रहल छी, जे देखि कऽ अपने लोकनिके बहुत नीक लागत, कियाकि एखन हमरा सब सङ्गे एतुका जे मिथिलासँ एकटा राइडर जे प्रोफेशनल राइडर छथि, हुनकर नाम छनि रंजीत गिरी। हुनका सङ्गे आइ हमसब कनि दूर बाइक राइडिंग पर सेहो जायब आओर हुनका सङ्गे बातचीत करब जे आखिर प्रोफेशनल बाइक राइडर होइ की छै आओर ई राइडिंगके विधा केहन छै, लोक एहिमे जा केना सकैत अछि आओर एकर फ्यूचर की छै, कतेक कैरियर ग्रोथ छै। एहिमे बहुत रास चीज पर हमसब बातचीत करब, तऽ अपने लोकनि एहि हमरा सब सङ्गे बनल रहू, कियाकि हमसब एहि राइडिंगमे बहुत तरहके जानकारी अपना सब अपने लोकनिके देब, चाहे एहिसँ जुड़ल हर तरहके जानकारी अपने लोकनिके देब जे ई राइडिंग होइत की छै, प्रोफेशनल राइडिंग लोक केना करैत अछि। आओर अगर रंजीत गिरी जीके बात करी तऽ लगभग पूरा इंडिया भ्रमण कऽ चुकल छथि, हुनकासँ बातचीत करब हमसब। हमरा सब सङ्गे एखन रंजीत गिरी जी छथि, जे मिथिलासँ बाइक राइडिंगमे अपन एक्सपर्टीज अपन फील्डमे ई राखै छथि। हिनकासँ बात करब आओर हिनका सङ्गे बाइक राइडिंग पर चलब। मिथिला मिररमे अहाँके बहुत बहुत स्वागत है भैया। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। आइ अहाँसँ किछु किछु जानकारी हमसब लेब जे प्रोफेशनल राइडर होइत की छै आओर ई केना होइ छै, विधामे लोक केना आबि सकैत अछि आओर की की क्राइटेरिया छै एकर। जी बिल्कुल। चलै छी हमसब कनि दूर राइड। जी जी बिल्कुल। अब हमसब जे राइडिंग छै तकरा स्टार्ट करऽ जा रहल छी आओर अपने लोकनि बनल रहब पूरा राइडिंगमे। हमसब भैयासँ बहुत सारा जानकारी लेब। तऽ भैया, ई प्रोफेशनल राइडिंग होइ की छै, हम से जानऽ चाहै छी। देखियौ, प्रोफेशनल राइडिंग होइ छै अहाँके जे बाइक जे चलाबऽसँ पहिले आओर बाइक चलाबैके टाइममे पूरा अहाँके राइडिंग गियर्स, ठीक छै, सेफ्टी पॉइंट ऑफ व्यू से सारा चीज जे हइ से जे अहाँके पूरा यूज करऽ पड़ै छै। आओर ताहिके बाद जे हइ से अहाँके पूरा डॉक्यूमेंट्स वगैरह कम्प्लीट, ठीक छै, आओर ओकर ट्रेनिंग होइ छै किछु अहाँके क्लबमे, ओ क्लबमे अहाँके ट्रेनिंग लिअ पड़ै छै। ताहिके बाद जे हइ से अहाँके राइडपर निकलै छै, ठीक छै, तऽ ओकरा अहाँ प्रोफेशनल राइडर कहि सकै छियै। तऽ बिहारमे सेहो छै एहन तरहक क्लब जाहिमे एहि सबके ट्रेनिंग भेटैत होइ राइडिंगके? हँ, बिहारमे छै, पटनामे छै अहाँके, ठीक छै, बिहार राइडिंग क्लब छै, अहूठाम छै। कैरियर ग्रोथ कते छै भाईजी एहिमे? एहि बाइक प्रोफेशनल राइडर अगर केओ बनऽ चाहे तऽ हुनकर की कैरियर छनि? देखिए, कैरियर ग्रोथके अगर ओना बात करबै तऽ छै अपन अपन फील्डमे आदमी हरेक फील्डमे जे है से किछु ने किछु करियर बनाइए लै छै, ठीक छै, तऽ अहूमे अहाँ बना सकै छी अपन करियर। एहिमे अहाँके अगर मानि लिअ जँ अगर राइड करबै या कोइ अगर लॉन्ग राइडपर जेबै या इंटरनेशनल राइडपर जेबै, ठीक छै, तऽ ओहिमे अहाँके स्पॉन्सरशिप भेटै छै। बड़ा बड़ा कम्पनी अहाँके स्पॉन्सर करै छै जे पूरा राइडके अहाँके जे है से खर्चा वर्चा जे भी छै आओर ऊपरसँ भी किछु दै छै। तऽ ओसभ अहाँके ओहिके लेल अहाँके कम्पनीसभ की करै छै जे बाइकपर अपन जे है से कम्पनीके एडवर्टाइजमेन्टके आधारपर अहाँके स्टिकर वगैरह लगा दै छै। जेना मीडिया कवर करै छै तऽ ओहिमे अहाँ ओहि कम्पनीके बारेमे किछु बतैयौ, ठीक छै, तऽ कम्पनी अहाँके स्पॉन्सरशिप दै छै। ओहिमे ओहि आधारपर अहाँ करियर बना सकै छियै। अगर बाइकके बात करी तऽ हमरा जतऽ तक पता अइ ततऽ दू तीन टा एहन छै, सुजुकी, ताहिके बाद यमाहा आओर रॉयल एनफील्ड, एहि सबके बाइक यूज होइ छै एहि तरहक राइडिंगमे। तऽ आओर किछु छै एहन जे जे बाइक सब एहिमे यूज होइ छै? देखियौ, अखन जे हम बाइक चला रहल छियै ओ छै अहाँके बजाज कम्पनीके डोमिनार 400 बाइक छै, 400 सीसी छै, 35 बीएचपी, जेकि एहिसँ पहिले हमरा पास रहै रॉयल एनफील्ड 350। ओहूपर हम अहाँके 1.5 लाख किलोमीटर तक हम बाइक चलेलहुँ। ताहिके बाद जे है से अहाँके ई लेलहुँ 2018मे। ओहिसँ पहिले 2010सँ लऽ के 2018 तक वएह बाइक हम यूज केलहुँ आओर लगभग जे है से अहाँके ओहि टाइममे 70% इंडिया हम भ्रमण कऽ चुकल रही, ठीक छै। ताहिके बाद जे है से ई बाइक लेलहुँ आओर ई छै अहाँके बजाजके। एहिके अलावा भी छै अहाँके ट्रायम्फके छै। जे इंटरनेशनल राइडर सब छै ओ अहाँके ऑफ रोडिंग बाइक यूज करै छै, चूँकि ऑफ रोडिंग बाइक ओ होइ छै जे अहाँ रोडोपर चला सकै छी, अहाँ गड्ढोमे, पत्थरमे, पहाड़मे, जतऽ मर्जी अहाँ ओकरा चलाउ, ठीक छै। ओ कम्फर्टेबल होइ छै, चूँकि ओकर हाइट जे है ने, ग्राउंड क्लियरेंस अहाँके ज्यादा होइ छै, तऽ ताहि दुआरे ओसभ बाइक जे है से ज्यादा कम्फर्टेबल होइ छै। एहि तरहक जे राइडिंग करै छियै ताहि लए स्पीड कते मेंटेन राखऽ पड़ै छै आओर सेफ्टी कंसर्न की सब छै? देखियौ, स्पीड डिपेंड करै छै अहाँके रोडके ऊपर, ठीक छै, ट्रैफिकके ऊपर डिपेंड करै छै स्पीड। जेना हम दिल्लीसँ अबै छी तऽ एहिठाम हम गाम अबै तऽ हमरा लगभग 1100 किलोमीटर छै आओर हमसभ 16-17 घण्टामे हमसभ आरामसँ पहुँच जाइ छी एहि बाइकसँ, ठीक छै। तऽ स्पीड अहाँके मेंटेन रहै छै 120, 30, 40, डिपेंड करै छै कैपेसिटी बाइकके की छै, ताहि हिसाबसँ। तऽ अहाँ बिहारके बात केलियै जे बिहारमे छै एहि तरहक क्लब, तऽ की हमसब आशा कऽ सकै छियै जे मिथिलामे सेहो एहि तरहक ट्रेनिंग दैवला क्लब बनतै या मिथिलामे जे लोकसब इच्छुक छथि, जे बच्चा सब, से सब ओतऽ लऽ सकै छथि ट्रेनिंग आओर एहि तरहक मतलब फील्ड भेटतनि हुनका सबके? जी, हम बहुत जल्दी जे है से अखन हम प्लान केने छी जे एकटा मिथिलाञ्चलके लेल जे है से बाइक राइडिंग क्लब जे है से हम बहुत जल्दी क्रिएट करऽवला छी। आओर ताहिके बाद जे है से जे ओहिमे अहाँके जे राइडर सब छै, जे इच्छुक अछि कोनो बाइक लऽ के, कोइ जरूरी छै डोमिनार या रॉयल एनफील्ड, कोनो बाइक लऽ के अहाँ राइडिंग क्लब ज्वाइन कऽ सकै छी। ओहिमे अहाँ बाइक चलाबैके, राइड करऽके अहाँ ट्रेनिंग लऽ सकै छी। ठीक छै, तऽ ओसब जानकारी अहाँके क्लबमे भेट जाइ छै ओसब। तऽ जे युवा सब इच्छुक छथि, तिनका सब लए की कहऽ चाहबनि भाईजी? की हुनका सबके की संदेश देबऽ चाहबनि अपना तरफसँ? देखियौ, राइडिंग एक एहन पैशन छै, ठीक छै, कि अहाँ राइडिंगके अगर अहाँके शौक अछि, ठीक छै, तऽ ओहिके लेल अहाँके सबसँ बड़ा माइंड सेट अहाँ करऽ पड़त कि फिटनेस, ठीक छै, अहाँके फिटनेस बिल्कुल परफेक्ट रहबाक रखऽ पड़त। ठीक छै, ओहिके लेल जे अहाँके जेना बिहारमे नशा वगैरह करै छै, ठीक छै, अहाँके जे हालाँकि बन्द छै, लेकिन तैयो आदमी करै छै। ठीक छै, बहुत सारा चीज अहाँके दिनचर्यामे जे है से नशा पान करै छै, गुटखा खाइ छै, एहि सब चीजसँ वञ्चित रहबऽ पड़तै, चूँकि राइडिंग एक एहन अहाँके पैशन छै जाहिमे अहाँके बिल्कुल फिटनेस परफेक्ट रहबाक चाही। चूँकि अहाँ अगर राइड कऽ रहल छियै बाइकसँ, अहाँ कतहु जा रहल छियै, तऽ अगर अहाँके फिटनेस नहि हैत, अगर बॉडी अहाँके फिट नहि हैत, तऽ अहाँ राइड नहि कऽ सकै छियै आओर ओ पैशन अहाँ जे है से ओकरा जे है से अहाँ कंटिन्यू नहि कऽ सकै छियै। तऽ ओहिके लेल अहाँ जे है से बॉडी फिटनेस बहुत जरूरी होइ छै। आओर राइडिंग एक एहन चीज छै जे अहाँके अगर जँ अगर शौक लागि गेल राइडिंगके, अगर अहाँ इन्जॉय कऽ रहल छी, तऽ ऑटोमेटिक अहाँके जे है से बुरी आदतसँ अहाँ ओकरा जे है से अहाँ मतलब पीछा छोड़ा सकै छियै राइडिंगके वजहसँ। ओना बात करी तऽ पर्सनली हमरा बाइक राइडिंग अपनो बहुत पसन्द अइ, लेकिन चलाबऽ नहि आबैए, अलग बात छै। आओर अहाँके कतेक सालके एक्सपीरियंस छै एहि फील्डमे? हम 2010सँ राइड करै छी। मतलब बाइक तऽ चलबै छलहुँ काफी टाइमसँ, लेकिन प्रोफेशनल बाइक अगर राइडरके तौरपर अगर देखी तऽ 2010सँ हम चलबै छी बाइक हम। तऽ लगभग बुझि लियौ कि 12-13 साल हमरा एहि फील्डमे भऽ गेल। फील्ड कोनो भी छै, जरूरी छै कि ओहिमे अहाँके एक्सपर्टीज हुए आओर अहाँ पहिले नीक ट्रेनरसँ ट्रेनिंग ली आओर ओहिके बाद ओहि फील्डमे अपना आपके एक्सपर्टीज साबित करऽमे लागी। तऽ हमरा लगैत अछि, चाहे दुनिआँके कोनो फील्ड छै, ओहिमे अहाँ जरूर अपन सक्सेसके एकटा स्टोरी लिख सकैत छी। आओर भैया द्वारा ई छोट सन जे हमरा सबके एकटा राइड भेटल है प्रोफेशनल राइडर द्वारा, ताहि लए अहाँके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। की आओर हमसब देख सकै छी आगू? हमरा लगैत अछि कि अहाँके लागैए कि मिथिलाके जे युवा सब छथि, ओ एहिमे इंटरेस्टेड हेथिन, मतलब बाइक राइडिंगमे राइडर, प्रोफेशनल राइडर बनब? जी, अखन हम अहाँके थोड़ी देर पहिले कहने छलहुँ हँ कि एकटा मिथिलामे जे है से अहाँके मिथिला बाइकिंग क्लब जे से एकटा हम बनाबऽ जा रहल छी। भऽ सकै छै 2023 शुरुआतमे हम ओ फेसबुकके द्वारा अहाँके अनाउंस कऽ देब। ठीक छै, तऽ ओहिमे जे भी युवक छथि अपन जे जिनका शौक छै बाइक चलाबऽके, राइडिंग करऽके, ओसब ज्वाइन कऽ सकै छथि। ठीक छै, तऽ सएह छै। आगे फेर बाँकी देखै छियै केना की प्लान छै फेर। जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तऽ ई छलथि हँ रंजीत गिरी भाईजीके बहुत बहुत धन्यवाद सेहो जनेलियनि हँ। आओर आशा करैत छी जे जे बाइक राइडिंगमे या एहि तरहक प्रोफेशनल राइडर बनऽमे इच्छुक हैब, से जरूर कोशिश करब जे एतऽ मिथिलामे आबऽवला भविष्यमे बहुत किछु देखऽवला छियै हमसब, कियाकि आशान्वित छी जाहि तरह लोक एतऽ आबि रहल छथि, स्टार्टअप एतऽ खुलि रहल छै या स्टार्टअप भऽ रहल छै हर चीजके, अलग अलग प्रोफेशनल फील्डके। तऽ एकटा इहो एकटा नीक विधा छै जे अहाँ एकटा प्रोफेशनल राइडर बनि सकै छी। तऽ हमसब बहुत आशान्वित छी। जाहि तरह हमसब अपन रिपोर्टिंग या जर्नलिज्म लऽ कऽ आगू बढ़ि रहल छी, तहिना अलग अलग विधामे सब आगू बढ़ैत आओर मिथिलाके हमसब आगू बढ़ैत देखियै। तऽ हमरा सब सङ्गे एना बनल रहू। फेर कोनो एहने नव विधाके जे एक्सपर्टीज हेता, तिनका सङ्गे अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, मिथिला मिरर, मधुबनी।